सबके सरिया लै छी। बेटाके हमरा करैके है बियाह अगिला महीना, मने मास दुआरे हम नहि करि रहल छी एखन तक। कतऽ गेलहुँ ये? ए सुनै छी? की कहै छियै? ई खाली हरदम बुढ़िया घरमे रहै है। हमरा रौद लागै, कुछ दिअ न। रौद लगैया? हाँ, माथा पर राखब। हैया लिअ, ई माथा पर धऽ लिअ तब। ई कथी दै छियै हमरा? यौ, ई राखि लेबै तऽ धूप नहि लागत, ढकना छियै ने। आ किया छत्ता की केलियै? छत्ता टूटि गेलै, चार जे हाथी गिरेलियै वही तर में रहि गेलै। चलू, कोनो तरहे हम अपन एहिके पकड़ब कनि ठीक से। ठीक से खोलू कहलहुँ। हाँ। की? की कहू ना। अपना बौआ ला जे लड़की देखे ला गेलियै से नीक छै ने लड़की? ए मत पूछू, हमरा तऽ मन खुश भऽ गेल देखलू लड़की के। बड़ नीक छै ने? ए बहुत सुन्दर है कान, बुझलियै? हाँ। आब एकरा कनि हम चार तार दऽ दै छियै। अगिला महीनामे कऽ देबै बेटाके बियाह। हाँ, अखन तऽ मले मास छै, तऽ अखन केना हेतै? हाँ। बियाह कहलहुँ, आ लेन देन मे जे छै से की सब केलियै? उएह देलकै तब ने, ओ 25,000 रुपैआ देलकै। तब ने हम छप्पर चढ़बैके तैयार छियौ, नहि तऽ अखन कतऽसँ पैसा एतै? तें तऽ हमहूँ कहै छलियै जे पैसा के ठेकाने नहि छै, कतना काम शुरू कऽ देलखिन। हाँ, उ लड़की के अपना कनिया के जका से हेतौ शादी। ओकरे बाबू देलकै, मतलब हमर समय। हाँ, दहेज कहलकै लिअ और दे बियाह दिन। आइयो तऽ समझ छै, समधिनी नहि यऽ? ए समधिनी तऽ छमक छलो है कन, तोरे जका तऽ लिपस्टिक लगेने रहे एनी टाइम। गेदाय गेदाय। गेलियै। से चाय लऽ के तुरंत छमक के चलि एली। ओ तब तऽ जेहने माय हेतै ओहने बेटियो हेतै नीक। हाँ। ने? ठीक से खोलम आ जल्दी जल्दी घर बना कऽ, आ सुनू ने। की? फर्स्टे लगन में छै से बौआ के बियाह कऽ लै के छै। शुरुए बेर, एहि बेर तऽ धमगेजर बराती जेतै, नहि हो नहि हो तऽ 50 गो लइए जेबै। तऽ कहलक हन लड़की वाला जे ओते लऽ कऽ आबै लए? हाँ, ओ तऽ कहै छलै 25 गो। हम एते हम समझा के कहलियै, नहि 25 गो नहि आयत, 50 गो, हमर कुटुमे भऽ जायत 30-40 गो। हाँ हाँ आ गाँवो के तऽ कम से कम धरियै। हाँ, ठीक छै, सही से जल्दी खोलू, उतारू उतारू। पकड़ब ठीक से। अहाँ पकड़ने छी। पकड़ू। हाँ, रुकू रुकू। पकड़ने रहब। ठीक से उतारू। अब पकड़ू, पकड़ू, पकड़ने छी। पाइये के दिक्कत से एको जान नहि रखलियै अहाँ तऽ 3 दिन आई से। छौड़ा कतऽ गेलै? आइ बुझलकै घर तोड़लकै, ऐसे छौड़ा निकलि गेल घर से। आइ जलखैरो नहि केलकै हन, आ बासी में सुति के उठले, पता नहि कतऽ गेलै कतऽ नहि। ओकरा ठीक से राखू नीचा में। धीरे धीरे प्यार को बढ़ाना है, तोरा से घर जाना है, धिया पुता चाटा जन्माना है, तोरा से घर जाना है, धीरे धीरे प्यार को बढ़ाना है, तोरा से घर जाना है, बाबू बाबू मैं मैं नहीं चिल्लाना है, तोरा से घर जाना है, धीरे धीरे प्यार को बढ़ाना है, तोरा से घर जाना है, उतरू ने। धीरे धीरे की भेलै प्यार को बाबूजी? बढ़ाना है। 5 रुपया दो के हटा ना गबैया बजबैया तोरा के। से घर जाना है। छै कि बेटा देखै छियै कथी लेलक हन, उतरू ने। के ले ढोरबा एलो? प्यार को बढ़ाना है, कहीं न कहीं तोरा फरक से हटे घर गाय। जाना टाट फरक के, ओ तऽ दोसरे टाट फरक तोरा के से देखियौ घर कथी लऽ कऽ जाना आयल हन, चोट पे है, चोट देखियौ तोरा बे। से घर जाना हे है, भगवान। तोरा से घर जाना है, तोरा से घर जाना है। आ गया, आ गया मेरा घर। इहे घर यहाँ के? हाँ हाँ, यह घर में हमार बाबू आ मैं रहता है, आ तकर बाद दोनों प्राणी रहेगा, आ जे जे बात कहेगा ऊ बात करेगा, जे जे बात कहेगा ऊ बात करेगा। रे ढोरबा, ई तू की कर लेलही? बाप माय के मन के बात तू मने में रख लेलही, आ ई देखी त मलमास में तू कतऽ से कऽ के लऽ अयली हन? अखन हम ओ नीक दिन हेतै रहे, लगन हेतै रहे, तब जे छै गोसाई पर फेर तू हमरा सिखबै छै आय ई कहिया से लॉकडाउन लागल है तै फेरी में जे है हमर बियाह रुकल छै आय रचना आ फेर चाहे छै कि बियाह हमर रुक जा मलेमास के चलते रचना हाँ तोरा मालूम न हो हम आई गेल छले बेना बटा करे ला तोहर हैं अब बेना बटा हम कऽ के चलि एलू बेना हमरा पकड़ा देलक आ से तू कतऽ से लऽ के चलि एला रे आइयो कतऽ से? अहाँ जे गेलियै लड़की देखै लए छेक कऽ जे एलियै हन से इएह लड़की छलै ई कतऽ से हेतै गै बगिया गे मे उ तऽ केहन कन संस्कारी घर के छलै हाँ आ अखन एकर देखी। बाप केकरो से कम है रे दरभंगा स्टेशन पर चप्पल जूता दुनू सियाई है ए आ हाँ तोरा जरूरी पड़ता चप्पल कहियो टूट जेता तकर बाद फ्री में सी फ्री में देता सी देता रछड़ा हाँ एहने बहु करते रहो हैं देखी तऽ माथा पर नुओ नहि है कर नुआ ये स्पेशल मॉडल भेलै बुझला कि नहीं गांव घर के डिजाइन नहीं भेलै बुझला कि नहीं घरवा ई तू की कैली बाप के पगड़ी तू नीचा कर देली हां तोरा तऽ सोचे के चाही जे भरि मले मास में एखन बियाह शादी नहि होइ छै तऽ घर दुआर बना लै छी तब जात बरात से ढंग से शादी हेतौ ठाठ माठ के हम सोचलू बियाह करबै बेर बेटा के ए बाबू आ से हमर तोहर शौक में पगड़ी पानी तऽ फेर यो देलक। बच्चा कम रखने छियै ठाठ बाट से बुझला कि नहीं गिरे न दऽ देबा तोरा पोजीशन से हैं रे फटा केना तऽ सुन? फटा लेकिन पोजीशन नहीं केना घटे ने तू पोजीशन घटा देली बाप के बाजा वाला के बेना देल छै ओते 12 गो बुलोरो के बेना धराल छै हैं आ ओते ओहि लड़की वाला के जे पैसा लगेलियै ओकरा हम की जवाब देबै रे हैं हैं ए ई बोलेरो आ स्कॉर्पियो देख के तोरा जे करेजा फटै ह रे हमर कनिया के मुंह बोलेरो हे नाहित लगै है स्कॉर्पियो नाहित लगै है हे डीजे के मुंह नहीं तकर जे दुनू आंख लगै है से नहीं देख रहल छहक अरे जकरा से हम रिलेशन तोरा जोड़लियो आ उ बेना बटा कऽ देलकै पाइ दऽ देलकै ओकरा हम की जवाब देबै ओकर वापस कऽ दहक वापस केना कऽ दहक वापस करिए रे हमरा नहीं चाही बियाना बच्चा ई आ घर बेचारी हम से जे हमरा तोड़ि देलहुँ। सेटलमेंट भऽ गेल हन एके नजर तऽ भेट भेलै बेचारी ई बाबू के खाँक लऽ के आयल रहै दरभंगा स्टेशन पर आ बस दुनू आदमी के जे है मिलाप भऽ गेलै तुक में तुक मिल गेलै आ बस सेट भऽ गेलै मामला अरे ढोरबा बाप के जे राम कहानी सुना रहल छी तऽ बाप के खाय के लऽ के अइले आ तोरा सेटलमेंट भऽ गेलो लऽ के जैली हन तऽ घर ने दुआर छौ रखबिही कतऽ आ तोरा मालूम छलै ना घर तोड़े वाला छै कौन हैं घर बनेबै तब ने तोरा बियाह करतियो रौ रे घर में बाद में बनतै लेकिन कनिया हमर वएह घर में रहतै बुझला कि नहीं कोई घर में रहतो रे हम वही में रह लेबै अखनी कोनो पानी होता है से रे पानी होए लगेगा तो निकल जाएगा बाहर और गाय वाला घर में चल जाएगा की कहै छियै ये? देखै छी केहन बहू कऽ के एलौ हैं ओकर तोप देखी देखाइते है कौन ओकर ए! झाप कपड़ा से ई हुआ लव मैरिज वाला बियाह हैं ओकर कपड़ा से झाप न गई रे एने आने रे सब जे छै से इज्जत मान तऽ तू जे छै से धो दलही झापू कनिया झापू गे गे तू नहीं बुझै छी गे ई मॉडलिंग जमाना के मॉडल स्टाइल है है कि नहीं की डार्लिंग ठीक कहता समय है बाप ना नहीं समझता है आप आब कहाँ से सुनलियै बुझेगा अहाँ अच्छा सुनैत के ज्ञान रहू। रहेगा तब ना हम हमरा की तऽ सुनबै? कुछ नहि फुराय है अहाँ हमरा पर गोसाइ छियै हमरा तऽ ई चिंता लगैया जे भगवती के हम पातैरो नहि देलियै आ ई सरधुआ शादी कऽ के चलि एलै आ हमरा तऽ ई चिंता है से साला के एक थापड़ो नहि लगलै थप्पड़ तू किया मारबक हमरा हैं? तोरा मारबो नहि हम कोना बेजा बात कलियै तू बेजे बात नहि कली रे देखक तऽ ई बोरा के कोट पहिर के आयल हन बोरा के कतऽ मिल गेल तोरे अरे यहाँ बोरा बनाए के बाबू बैठ के चप्पल सियै छलै आ ई सिलियौ। छत्ता ऊपर लगेने रहै छलै आ ई हंसुआ से पुरना फीता के काटि कऽ आ नवका फीता सेट करै छलै हाँ सुन लियौ रे तू की बाजि रहल छी रे आँय ई चप्पल जूता एकर बाप सिए छलै बोरा पर तकरा तू पेन कैले रे हे तैयारो भगवान। कुछ नहीं छलै दिएला दहेज में तऽ बेचारा की करतै जे संपत्ति छलै से हमरा दऽ देलकै तें ने कहलियो जे बाप तोहर कते सुंदर लड़की खोजने रहौ। हाँ। आ आइ कतऽ से लऽ एलियै ना चप्पल जूता सिए वाली के हाँ। बेटी चलो ना घर में गर्मी लगता है गर्मी लगता है तो आपको मैं पेना डोला देगा, बेना हौक देगा, है ना? तो बिना तो हौक देगा डार्लिंग। हाँ। आ वो पहले जो हम लोग जाते थे स्टेशन पे शौचालय 2 रुपया दे करके, हाँ, वो किधर जाएगा? अरे 2 रुपया स्टेशन पर देता था ना। हाँ। आ तब जाता था या 5 मिनट। हाँ। आ यहाँ 5 मिनट ना 2 रुपया आपको देना है। जहाँ खेती देखो वहाँ पर बैठ के हग लेना, समझा कि नहीं? खेती में? हाँ। वो पैसा नहीं लगेगा? खाली खेत वाला देखे नहीं, इस बात को ध्यान देना। अच्छा ठीक रे। हैं? की बाज रहल छो कनिया रे? की की बाजै? 2 रुपया 2 रुपया कथी बोल रहल छो? तोहर बाप 25,000 रुपया जे छै से लेल को लड़की वाला से बेना। हाँ। अभी 2 रुपया वाली के तू कला उठा के लेली रे? 2 रुपया के नहीं, हमरा पसंद भ गेलै, बात खत्म है। गार्जियन धिया पुता के पसंद के पसंद क ले, तोरा सबके पसंद केला से कोनो फायदा नहीं है। ए मौगी! की कहै छै? अब इहे रहतो कि हम ही रहबो। आय हम देखा दै छी ओकरा। रे छोरा। हाँ? रे अन्या तू। हे चली, निकल। निकल तू। अरे बाप रे बाप। नहीं देखी बुढ़बा के किरदानी, हैं? ये अपना खातिर लेली हमरा बाप के पटकने है। हैं? डार्लिंग छोड़ा ना। यौ। छोड़ा ना ओकरा। अरे छोड़ ना रे। बाप अरे तू छोड़ ना रे। हाय बापू। छोड़ दियो ने जाओ। हमरा बाप के छोड़। बाप रे। अरे बाप रे। ई काल के शौक दे डाला ना बोटिया खोरा सैया नून रोटी, हैं? तोरा दुआरे हम ललिए का लव मैरिज क क। रे छोड़ा। हां। तू छोड़ के काले घर से जल्दी। ए तोरा कहाँ से अपना बाप के हम निकालबै? यहाँ दुआरे एकरा बाप से वादा केलिए हम। हैं? हम मौगी लाना गा तू। यौ। तू ला। चलो डार्लिंग हम स्टेशन चल निकाल ओकरा। चलो। ई नीक बॉडल देख के बुढ़बा फाइन जाय है। रे, हैं? जना बाप कहै छौ तना बात सुन, जतऽ से लड़की ले लिहन ततऽ के दही जही रास्ता हाँ। से वही रास्ता जो। कतौ नहीं जाएगा जीता जिंदगी हमार बहू, यहाँ घर में खूटा गाड़ के रहेगा। की रे छोड़ा, तू ये तो साथ। तू ये तो साथ। ए, लाठी रहा सोटा, हम ने बुझबा जे बाप छौ हमर तू। अरे बाप रे बाप। रे, डांट टूटले रे, रे, चकट चला रे। चटीवा बाप के तू डांट तोड़ दबी रे। हैं? अरे डांट बाप तोड़बै नहीं, हमरा बहू पर अटैक किया करै है? हैं? रे, तोर तोरा सब- बहू पर ना अटैक करै छियौ। तोर बहू किया एलौ? हम जे केने छियौ घर देखी, ओकरा से करे पड़तौ तोरा बियाह। ए, बाप के हिस्सा में बेटा के अधिकार होय है, ताहि दुआरे एहि पर हमर आधा हक है, अधिकार है। हमर बहू खूटा घर के रहता, गिरथाइन भ के कुछो नहीं कह सकै छ तू। ए बाप रे बा। यौ, अगे मौगी। की भेल यौ? गई अब हमरा होश नहीं हो गई। गे- कतौ बैसे के व्यवस्था कर न गई। गे मिया गे अरे बाप रे बा। हैं? देखियो तो। ठंडा। अरे अरे बाजार खसुआ तोरा लाज शरम नहीं होइ छौ जे बाप के ना धकेल दै छी? आइ हमरो से एक रत्ती को जते ने कोई एक बेर धक्का मार दैया। अखन जे हट्ठा खट्ठा रहते तब त तोहर हिम्मत ने तोर जे हमरा से के ना तू धकेलती रह, डार तोड़ती रह बाजार खसुआ। गए बेहोश कर देलको गए। किया नहीं धकेलबै हम? हैं? एकर मजा ली से हमर बाप के ई टच क दे। हैं? रे छोड़ा। हां। तू ई कोन बियाह केले? हमरा खोल के बता पहले। कोन बियाह केलिए? हाँ, नहीं तखन? ढोल नहीं बाजा, नहीं कोई कुटुम्ब एलो। हाँ, आई कोन बियाह कऽ लेला तू? त चुपे कान चापे। खोल के सुन ला कोन बियाह है से। त सुना रे रे कटीवा जल्दी। अरे 16 बरस के उम्र छै एकरा, दै छै माइलेज। हो बाबू के लिए लव मैरिज, हो बाबू के लिए लव मैरिज, हो बाबू के लिए लव मैरिज, हो बाबू के लिए लव मैरिज। रचना। लव मैरिज को कयल छियै, कोनो आइरी गुरी बियाह नहीं है, बुझला की नहीं? रे, हाँ। ई कोन लव के नवका रूल निकालले रे? ई कोन नवका रूल निकल गेलै? अरे यही बियाह में ना मौसा के जरूरत होय, ना मौसी के जरूरत पड़े है, ना फूफा के, ना दीदी के, बुझला की नहीं? ना नाना ना नानी के, ना माय ना बाप के, बुझला की नहीं? खाली लड़का लड़की तैयार रहे है, 5 रुपया के सेनूर अबै है, मांग में डाल के बस बियाह भ जाय है। अरे मलेमास के तो जरूरी पड़े है ना, अखन तोरा पता चलो मलेमास पड़ल है। लव तब तू मैरिज अथी कथी ला कऽ लेला? लव मैरिज जे बियाह होय है उ मलेमास, बुझला की नहीं? आ भदवा ई सब कुछो नहीं बुझै है, आ ना कोनो देवी देवता के मानै है, बुझला की नहीं? गे मे गे मे। जखनी तैयार भ जेतै ई, आ जखनी भ जेबै तैयार हम, त बियाह सेट भ जेतै। अरे हम सब जे बियाह केने छलू दुनू प्राणी से पता हो एक से बराती लऽ के गेल छलियै रो। हाँ। आ पहिले पैदल जाइ छलियै बराती, तोरा पता हो? यह न तोरा माथा में कमी है। हम चाहे छी खर्चा नहीं होय आ तू चाहे छ खर्चा होय, हैं? त डिफरेंट भला की नहीं माथा के? ई की समझाबै हमरा की ये? समझाबै छै? केना होके ठाढ़ हो तऽ हम समझा दै छियै चिकन से। समझाबै है ई हमरा। अरे लॉकडाउन के फेरी में आइ कह देबो, काल्हि कह देबो, परसू कह तू देबो। जे बाप के एते पढ़ा रहल छी से पढ़ैला से हम दुनू प्राणी नहीं पढ़ सकै छियो। हाँ। चुपचाप जे छै से ले आयल, जब मले मास खत्म भऽ जेतै तऽ फेर ठाठ बाटि कऽ सात नहि। फेरा लगा कऽ तोरा बियाह कऽ आब देबो। कोनो मले मास न कोनो लॉकडाउन कुछ नहीं बुझबौ। आब बियाह भऽ गेलै तऽ बियाह भऽ गेलै। हमरा दोसरा बहू देख कऽ सिहानता लगै छल, आब नहि ने लगतै। हैं? अपने कनिया संगे उगब आ अपने कनिया संगे हेयौ, डूबब। एने सुनू कहै छी। कहू ना। ई टुटलहवा घर में जे छौड़ी रहतै तभी दिमाग ठेकाना भऽ जेतै। जब बेटा अहाँके लव शादी कइए लेलक हन तऽ कहै छै सएह बहूके राजी, तऽ की करतै दुनिया? तऽ अपना दुनू प्राणी की करबै? हाँ, हाँ। तऽ ताहि दुआरे चलू बथाना पर आ रहऽ दियौ, सब दिमाग ठेकाना चलू। पर आबि जेतै ई छौड़िया के छोड़बा के। सिखबैया हमरा सबके। हे कौन घर में रहेगा रे? हमर बहू तऽ एहन है जे ई बेचारी दुखो सुखो काट के आ ई घर में रहेगा। पागल छे तू, हम ऐसा घर में रहेगा? हैं? ऐसा घर में हम रहेगा? तो कैसा घर में तू रहेगा? अरे इससे अच्छा तो मेरा प्लेटफॉर्म था जहाँ पे 2 रुपया दे करके झरो फिरने चला जाता था, एकदम एसी की तरह हवा आता था, 10 रंग का लोग से मिलता था, तो हाँ। वहाँ हमको ज्यादा मन लगता था। आई टूटा फूटा घर में हम रहेगा? अरे डार्लिंग बात नहीं बुझता है, पहले हमारा बिल्डिंग था लेकिन बाबू जो है बीच में ढाई दिया है ना, अब उसको जो है तुरंत छपरी देगा और तुरंत पन्नी उठा के और नीचा पलानी बिछा लेगा। अरे बिछा लेगा तो अपना लिए बिछा लेगा, लो हम नहीं रहेगा इस घर में। है? अरे ये की कह दिलिए यहाँ? है? जहिया पलानी बिछा लेगा, हाँ। वही आएगा लेने के लिए। ए, ए सुनो ना डार्लिंग, तुम कैसी बात करती है? ए हमरा छोड़ के चल जाएगा तू? मेरे पास है क्या? टुटली मरैया में हम रहेगा? हमको चाहिए एकदम पक्का वाला घर, पैसा वाला दूल्हा, एकदम एसी में रखने वाला, टूर पे घुमाने वाला, कैसा घर में हम रहेगा? ए तो रुको ना, मैं चौक पर अंडा के दुकान खोलेगा। अरे जा जा, तू इतना ही करेगा, तू अंडा के दुकान खोलेगा तो कितना कमाएगा? ज्यादा से ज्यादा 100 रुपया रोज कमाएगा। जा जा हैं? रहो। ए, वहाँ 5 ऑमलेट दोनों बनाएगा। अरे अपने खाएगा, हमको नहीं शौक है, जाओ रहो अपना। ए रुको ना, ये नहीं रुकेगा। ये ऑटो वाली, बाप रे सब चौपट भ गेलै। हैं? हम ई प्लेटफार्म पर जाकर नाइन लड़ेलियै, इश्क केलियै, कहलियै एगो जे है हमरा फँसि गेल आ से देखियौ 2 रुपैआ के सामान 2 रुपैआ में चलि गेलै। इएह से लोक सब कहै है कि हाट बाट पर के सामान के कोनो गारंटी नहि होइ है, बुझली कि नहि? ताहि दुआरे अहूँ सब जे बियाह शादी करब तऽ ठोकि बजा के, नहि तऽ एहिना अहाँ सबके धोखा। मैथिली देखऽ वाला समस्त श्रोतागण के हम ढोरबा प्रणाम कर रहल छी। हमर कोनो भी वीडियो अगर सबसे पहले देखे ला चाहे छी तो हमर दोसरका channel YouTube channel Maithili drama company के सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू आ रोज देखैत रहू। धन्यवाद।